मिठ मिठ दे मुस्कान गे सखिया, मिठ मिठ दे मुस्कान गे, दुल्हा बन कऽ बैसल महादेव, मिठ मिठ दे मुस्कान गे। नमस्ते, प्रणाम समस्त मिथिलावासीके। हम सच्चिदानन्द झा गोर लगै छी आओर कहऽ चाहब जे 15 फरवरी शिवरात्रिके प्रमुख दिवसपर हमसभ आबि रहल छी मिथिलाञ्चलक सुन्दर गाम मऊ बेहट। तैँ समस्त मैथिली सुननिहार, बुझनिहार आओर बजनिहार समस्त मैथिल जनसँ हम विशेष आग्रह, विनम्र निवेदन करब जे सब आदमी आबी मऊ बेहट आओर सुन्दर सन कार्यक्रमके अरविन्द सिंह सांस्कृतिक मंचके माध्यमसँ सब गोटे उपस्थित रहब। सब आबी आओर कार्यक्रमके सुन्दरतासँ सफल बनाबी। जय मिथिला।